नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। नेकपा एमाले श्वेत पत्र जारी करे के तैयारी में झूलन महोत्सव आई सम्पन्न भ रहल। पूर्व प्रधानमंत्री लोकेन्द्र बहादुर चंद सुविधा के गाड़ी सरकार के फिर्ता कयलक। कांग्रेस आ एमाले के नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार नहीं बन सके के दावा के लिए नेकपा माओवादी के प्रवक्ता भूषाल आ भाई बहिनक प्रेमक प्रतीक रक्षाबंधन धूमधाम के संग मनाओल जा रहल। नेकपा एमाले संविधान सभा के 4 वर्षक अवधि में भेल उपलब्धि आ कमी कमजोरी सहित के श्वेत पत्र जारी करे के तैयारी केने अछि। श्वेत पत्र तैयारी के लेल आइ कार्यदल एमाले पूर्व सभासद सब संग छलफल केने अछि। पार्टी कार्यालय बल्खु में केने छलफल में एमाले पूर्व सभासद सब पार्टी भीतर आ बाहर भेल कमी कमजोरी रखने छल। 4 वर्षक कार्यकाल में पार्टी खेलने भूमिका, उपलब्धि आ कमी कमजोरी सहितक श्वेत पत्र जारी करे के छलफल शुरू केने कार्यदलक सचिव योगेश भट्टराई जानकारी देने छथि। भट्टराई आरो दलक पूर्व सभासद आ सरकारवाला सब संग समेत छलफल कर जानकारी देने छल। नेपाल भरि आइ हिन्दू धर्मावलम्बी सब ऋषि तर्पणी अर्थात जिनेउ पूर्णिमा पाबनि धूमधाम के संग मनाओलक अछि। जिनेउ लगाबऽवाला सब आइ सप्त ऋषि के याद में आसपासक जलाशय तथा कल में जाकऽ माटि कोबै, कुश, छाउर आ अपामार्ग सँ स्नान कऽ विशेष मंत्र द्वारा मंत्राओल गेल जनेउ लगबैत अछि। जनेउ में प्रयोग भेल 96 धागा, 9 गुना 3 धागा आ 5 ग्रंथि मध्य 96 धागा 4 वर्ष पूरा भ 5 वर्ष में प्रवेश भेलाक बाद व्रतबंध कयल गेल कारण बाँकी जीवन आवधिक 96 वर्ष रहल बात जनबैत अछि। 9 गुना सँ शरीर में विद्यमान 9 इंद्रिय, 6 धागा सँ शरीर पंच ज्ञानेन्द्रिय, अंतर इंद्रिय सेहो 6 इंद्रिय तथा ज्ञान के प्रतीक के रूप में सरस्वती के षष्ठ कोण के रूप में संकेत करैत अछि। एहि अवसर में अपने सुरक्षा के लेल कलाई में मंत्रालय धागा बांधि कऽ रक्षाबंधन सेहो मनबैत अछि। पौराणिक मान्यता अनुसार रक्षाबंधन के संबंध दानवी शक्ति सब देवी शक्ति के देवराज इंद्र के गुरु बृहस्पति द्वारा रक्षा विधान तैयार कऽ रक्षा केने आ वामन अवतार विष्णु द्वारा दैत्यराज बलि के वचन वध कराबी कऽ तीनू लोक लेने स्मृति संग जोड़ल गेल अछि। आइ बान्हल गेल धागा गाय तिहार के दिन गाय के पुच्छर में बान्हल गेल मृत्यु के बाद बैतरणी नदी पार होय के जनविश्वास रहल अछि। कृषि प्रधान देश में एखन खेत सब में काज सम्पन्न तथा वर्ष भेल दाल सब के विभिन्न किसिम के रोग लागल कारणे भेर ऊर्जा सँ लावा न जाइत के अंकुरित गेरागुड़ी मिसायल के पकाओल गेल पौष्टिक लभयुक्त क्वालिटी खाइत अछि। जनकपुरक जानकी मंदिर सहित विभिन्न मठ मंदिर सब में संचालन भ रहल झूलनोत्सव धीरे धीरे श्रद्धालु सबके संख्या में वृद्धि भ रहल अछि। आइ झूला सम्पन्न भ जायत। स्थानीय मठ मंदिर में झूला समाप्त होबा के एक दिन मात्र बाकी रहल अवस्था में श्रद्धालु सबके संख्या में वृद्धि भेल अछि। सांस्कृतिक परंपरा के रूप में मिथिला के प्राचीन राजधानी जनकपुर सहित प्राय अन्य मठ मंदिर में झूला उत्सव सावन शुक्ल तृतीया से पूर्णिमा धरि मनाओल जाइत अछि। एहि अवधि में झूलन उत्सव के सिंहासन के निर्माण कऽ सजाओल गेल गद्दी में राम सीता के मूर्ति राखि झुलाबय के परंपरा रहल अछि। नेपाल अनार संघ अनार खेती के व्यवसायीकरण करैत गाम गाम धरि पहुंचा कऽ नेपाल के अनार के उत्पादन में आत्मनिर्भर देश के रूप में परिचित कराबा के घोषणा केने अछि। नेपाल जकाँ कृषि प्रधान देश में विदेशी अनार में नेपाली उपभोक्ता सब निर्भर होबय के अवस्था लज्जास्पद रहल कहैत संघ अनार खेती के अभियान के रूप में लागि स्वदेश के अनार से आत्मनिर्भर बनाकर नेपाल में अनार खेती के देश के रूप में परिचित कराबा के घोषणा कऽ चुकल अछि। आइ प्रेस क्लब नेपाल में पत्रकार सम्मेलन कऽ संघ अनार खेती के लेल राज्य स्पष्ट नीति बनाकर 10 से 50 लाख धरि निर्ब्याज ऋण उपलब्ध करा आगामी 10 वर्ष भीतर आत्मनिर्भर बनाकर छिमेकी देश लगायत यूरोप धरि अनार के बाजार विस्तार कर विस्तृत अभियान कऽ निकास समेत कर सकत दावी केने छल। त्रियुगा नदी में आयल बाढ़क कारण उदयपुर के त्रियुगा नगरपालिका वार्ड नंबर 11 आ 12 में रहल करीब 500 घर बस्ती जोखिम में पड़ल अछि। बाढ़क कारण वार्ड नंबर 12 के चक्कर घाट, 11 के बोझे मोहनकोड़ लगायतक गामक करीब 500 घरक बस्ती जोखिम में पड़ल अछि। गाम बचाव एहि वर्ष बनाओल गेल बांध सेहो बाढ़ि में दहला बाद जोखिम बढ़ल स्थानीय वासी सब बतौने अछि। किछु दिन पहिने बाढ़ि में बांध दहला बाद करीब 5 बीघा धान रोपायल खेत बगल में परिणत भ चुकल अछि। त्रियुगा नदी नियंत्रणक लेल स्थानीय के अपने लगानी में नदी के दुनू किनारा में लगभग 2000 मीटर लंबा तटबंध दहला बाद पूरा गाम में खतरा पड़ल अछि। बीतल राति सँ पड़ि रहल अविरल वर्षा के कारणे आइ जनकपुरक जनजीवन प्रभावित रहल। लगातार पड़ि रहल वर्षा के कारणे जनकपुरक नाला सब में पैघ मात्रा में पानि सब जमा भेल अछि। नाला सब में पानि भरलाक बाद स्थानीय सबके घर घर में नाला के पानि जा रहल स्थानीय एकलाश देवी बतौने अछि। पानि के कारण जनकपुरक देवी चौक, मिल्स एरिया, भानु चौक, फैक्ट्री रोड, पुल चौक लगायतक क्षेत्र सब जलमग्न भेल अछि। एम्हर बेर बेर नगरपालिका के एहि विषय में जानकारी देतो कोनो किसिमक कार्य सब नहि कऽ रहल जनकपुरक स्थानीयवासी सब उपराग व्यक्त केने अछि। नगरपालिका के कर्मचारी के मौनता के कारण एखन जनकपुर वासी के अपन अपन कार्य में जाय लेल समस्या भऽ रहल अछि। जनकपुरक स्थानीय सब सड़क मरम्मत आ नाला सफाई के लेल कहैत किछु दिन पहिने मुरली जठी चौक में चक्का जाम केने छल तऽ देवी चौक में सेहो चक्का जाम केने छल, मुदा एखन धरि ओ सब कोनो किसिमक काज नहि केने कहैत जाम में सहभागी अनिल महतो जानकारी देने छथि। एम्हर आइ सँ पड़ि रहल वर्षा के कारणे किसान सब में खुशी देखल गेल अछि। श्रावण के दोसर हफ्ता धरि धान रोपाई नीक नहि केने किसान सब भिनसरे सँ खेत में रोपाई के काज कऽ रहल अछि। ज्येष्ठ नागरिक कल्याण समाज द्वारा 15 दिने सचेतना कार्यक्रम के शुभारंभ कयल गेल अछि। समाज द्वारा ज्येष्ठ नागरिक के सम्मान बढ़ावा आ स्वास्थ्य पर देखभाल करबाक लेल 3 किस्मक पम्पलेट छपा कऽ गाम गाम में वितरण कयल जा रहल अछि। संस्थाक अध्यक्ष रामरत्न मिश्र कार्यक्रम में उद्घाटन केने छलथि। उद्घाटन कार्यक्रम में संस्था के उपाध्यक्ष तथा अभूतपूर्व न्यायाधीश उपेन्द्र लाल कर्ण ज्येष्ठ नागरिक सभक लेल कानून में स्वास्थ्य उपचार आ यातायात खर्च में 50% के छूट एखन धरि व्यावहारिक रूप सँ लागू होबय नहि सकल बतबैत एहि प्रति सरकार आ संबंधित पक्ष के ध्यान आकर्षण करौने छलथि। कार्यक्रम में कमल प्रसाद लाल, युगल किशोर लाल, वेदानंद मिश्र, राजेंद्र झा, कमलकांत मिश्र सहितक व्यक्ति सभक उपस्थिति रहल छलनि। संस्थाक अध्यक्ष रामलखन मिश्र के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम के उपाध्यक्ष उपेन्द्र लाल कार्यक्रम के संचालन केने छलखिन। पूर्व विशेष पदाधिकारी सबके सुविधा के तीव्र विरोध भेलाक बाद लेने सुविधा फिर्ता करऽ के सूची में पूर्व प्रधानमंत्री लोकेन्द्र बहादुर चन्द सेहो थपायल अछि। ओ सरकार सँ सुविधा प्राप्त गाड़ी फिर्ता केने अछि। चन्दा एकटा विज्ञप्ति जारी कऽ राज्य के तरफ सँ सुविधा स्वरूप पौने गाड़ी फिर्ता कऽ चुकल जानकारी देने छलखिन। ओ गाड़ी आ डीजल बाहेक राज्य सँ आओर कोनो दोसर सुविधा नहि लेने दावा केने छलथि। ओ जारी केने विज्ञप्ति में कहने छथि जे संचार माध्यम में आयल जेहन घरबड़ा सचिवालय तथा सहयोगी सहितक अन्य कोनो सुविधा राज्य सँ नहि लेने छी। एहि सँ पहिने पूर्व प्रधानमंत्री सब प्रचण्ड, झलनाथ खनाल, माधव नेपाल सहितक सुविधा के गाड़ी फिर्ता केने रहथि। आइ देश में हिन्दू सभक महान पावनि रक्षाबंधन धूमधाम के संग मनाओल जा रहल अछि। भाई बहिनक प्रेमक प्रतीक के रूप में मनाओल जाय वाला एहि पावनि में बहिन सब अपन अपन भाई सभक कलाई में राखी बांधि कऽ भिनसरे सँ धूमधाम के संग रक्षाबंधन मनाबि रहल अछि। शुक्ल पक्ष पूर्णिमा तिथि के दिन ब्राह्मण सब अपन बहिन सब सँ रक्षा डोरी बान्ह अपन कार्यभार सब पूरा केने स्मरण में आइ रक्षाबंधन मनबित करैत अछि। आइ के दिन जँ कोई के घर में भाई बहिन सब नहि होइत अछि ताहि व्यक्ति सब शिवजी के मंदिर में जाकऽ श्रद्धा पूर्वक रक्षा के डोरी भाई बहिन के स्मरण में बांधैत अछि। मानव रक्षा के लेल आइ के दिन जप तप आ पूजा कऽ मंत्रायल रक्षाबंधन भाई सबके कलाई सब में बांधल तऽ नीक हेबाक जनविश्वास रहल अछि। रक्षाबंधन के दिन आइ जनकपुर में पहिने के तुलना में शव सबके संख्या में कमी आयल अछि। लगातार पड़ि रहल वर्षा के कारण स्थानीय सबके चहल पहल में सेहो आइ कमी देखल गेल। आइ के दिन दूर दूर में रहल भाई बहिन सब एक ठाम में जमा भऽ कऽ पावनि श्रद्धा पूर्वक मनबैत अछि। तहिना आइ पहाड़ी समुदाय सब में जनै पूर्णिमा सेहो रहल अछि। आइ के दिन ब्राह्मण क्षेत्री सब एक साल सँ लगाबि रहल जनेऊ के हटाबि कऽ मंत्रालय द्वारा जनेऊ गुरु पूर्णिमा के संग लगबैत अछि। हिन्दू सभक महान पावनि रक्षाबंधन के धूमधाम के संग मनाओल जा रहल अछि। एहि संदर्भ में सुनी एकटा रिपोर्ट। आइ रक्षाबंधन अर्थात भाई बहिनक प्रेमक प्रतीक दिन रहल अछि। रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार है, बंधवा लो राखी बहना का इसमें प्यार है। आइ बहिन सब अपन अपन भाई के कलाई में रक्षा के धागा बांधि कऽ ई पवित्र पावन मनबैत अछि। शुक्ल पक्ष पूर्णिमा तिथि के दिन ब्राह्मण सब अपन बहिन सब सँ रक्षा के धागा बांधि अपन कार्य सब पूरा केने स्मरण में प्रत्येक बहिन सब अपन भाई के कलाई में ई पवित्र धागा बांधि कऽ ई पावन मनबैत अछि। सही में बुझी त ई धागा के केहन मंत्र सब रहैत अछि। जनकपुर सीताचौक के पंडित दुर्गा अर्याल। दीनबद्धो बलि राजा दानवेन्द्रो महाबल तेन त्वं प्रतिबध्नामि रक्षमा सलमाचल। चाहिँ आफ्नो यजमानहरूको रक्षाको लागि रक्षा सूत्र बाँधिन्छ। आइ के दिन जो व्यक्ति सब अपन भाई के कलाई में रक्षा कवच बाँधैत अछि ताहि व्यक्ति सबके अकाल में मृत्यु नहि हेबाक जनविश्वास सेहो रहल अछि। मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा, तुझे दिल से कभी ना भुलाएगा, मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। मुदा आइ के दिन एहनो बहिन सब होइते जो अपन भाई सब होइतो हुनका सभक दीर्घायु के लेल रक्षा कवच बान्ह नहि सकि रहल स्थानीय ललिता कापर उपराग व्यक्त करै छथि। हम एते दिन से जन्म से 5 वर्ष देखऽ सब दिन भाई बहिन के तीनू भाई बहिन में 4 भाई बहिन पूजा पैसा कऽ कऽ राखी बहिन छली, ज्येष्ठ बहिन हम छी, ताहिके लागि आइ हमर भाई नहि है तऽ हमरा बड़ दुख लागि। बेसी हम कथी कहू कि भाई रहते तऽ हमर भाई के बहिन हमर भाई के आशीर्वाद देती, हम भाई खुश रहते। एहि अवसर में अपन सुरक्षा के लेल कलाई में मंत्र धागा बाँधि रक्षाबंधन सेहो मनाओल जाइत अछि। पौराणिक मान्यता अनुसार रक्षाबंधन के सम्बन्ध दानवी शक्ति से देवी शक्ति के देवराज इन्द्र के गुरु बृहस्पति सब द्वारा रक्षा विधान तैयार कर रक्षा केने तथा मानव अवतार विष्णु द्वारा दैत्यराज बलि के बचाव वृद्ध कराब कर तीनू लोक लेने स्मरण संग जोड़ल सेहो जनविश्वास रहल अछि। आखिर सही में बुझी त रक्षाबंधन किया मनबैत अछि, फेर सुनि अर्याल के कहब। दाजुभाइलाई दिदी बहिनीहरूले पनि आफ्नो भाइ दाजुको रक्षा होस् भन्नाले दिदी भाइले पनि राखी बाँध्ने चलन आएको हो। यो कहानी त के छ भने जसरी लक्ष्मीजीले बलि राजालाई सँग विष्णु भगवानसँग माग्नु पर्दाखेरि भाइ बनाएर राखी बाँधेर माग्नु। रक्षाबंधन के दिन आइ पहिने के तुलना में कमी त चहल फहल सेहो स्थानीय सबके देखल गेल अछि, जाहि के कारण राखी व्यवसाय में पहिने के तुलना में ह्रास आयल राखी व्यवसायी राकेश साहब बतै छथि। मंदा छलै व्यापार बरसात के लके, पहिले जकाँ नहि छै। पहिले तऽ हमरा सबके बढ़िया बिक्री रहै छलै, घर में घास अपने रहै छलै, ऊपर से घास सब चढ़ल रहै छलै। आइ रक्षाबंधन के दिन में 2200-2300 रुपया बिकले। जे कही रक्षाबंधन पावन एहन अछि जे हरेक के मन भावुक कर दैत अछि। भाई भेल व्यक्ति सबके आ नहि भेल व्यक्ति सबके सेहो। नहि भेल व्यक्ति सब सेहो भोले बाबा के मंदिर में जाकर भाई बहिन के स्मरण में मंदिर में राखी बाँधि कऽ अबैत अछि आ हुनका सबके रक्षा के वाचा करैत अछि। जानकी के लेल मनिका खटेरा, जनकपुर धाम। रंग बिरंगी राखी लेके आई बहना, हो राखी बंधवा ले मेरे। नेकपा माओवादी के प्रवक्ता पंपा भूषाल 5 सूत्रीय सहमति के जग में कांग्रेस व एमाले नेतृत्व में सहमति सरकार नहीं बन सकत दावा के लिए अछि। रक्त संचार क्लब आयोजना के अंतर्क्रिया कार्यक्रम में प्रवक्ता भूषाल विगत में असफल भ चुकल पार्टी के नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार गठन भऽ सकैत अछि बतौने छली। नेकपा माओवादी सर्वहारा वर्ग के नेतृत्व कर रहल कहियो राष्ट्रीय सरकार के नेतृत्व नेकपा माओवादी करऽ लेल तैयार रहल बतौने छली। भूषाल एकीकृत नेकपा माओवादी आ मधेसवादी पार्टी वर्तमान सरकार के लम्बिया कऽ आ कांग्रेस एमाले सरकार के नेतृत्व के लेल पसरलाक कारणे राजनीतिक निकास नहि पाउने बतौने छली। डाक्टर बाबूराम भट्टराई अध्यादेश मार्फत देश चलाबऽ के आ भारत के भर पर सत्ता में रह के खोज रहल आरोप लगौने छली। माओवादी अध्यक्ष प्रचण्ड आ प्रधानमंत्री भट्टराई के कारणे संविधान आ देश अनिश्चितता में पहुंचल कहियो वर्तमान सरकार भारत परस्त अंधेल सेहो आरोप लगौने छली। आप तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। नेकपा एमाले श्वेत पत्र जारी करऽ के तैयारी में जुड़न महोत्सव आइ सम्पन्न भऽ रहल। पूर्व प्रधानमंत्री लोकेन्द्र बहादुर चंद सुद्धा के गाड़ी सरकार के फिता कयलक। कांग्रेस एमाले के नेतृत्व में राष्ट्रीय सहमति के सरकार नहीं बन सकल के दावा के लिए नेकपा माओवादी के प्रवक्ता भूषाल आ भाई बहिनक प्रेमक प्रतीक रक्षाबंधन धूमधाम के संग मनाओल जा रहल। एहि संग आज जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर टीम के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि के लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनो, सच कर सुनो, आजा हट कर सुनो। बैसल सुनू। जानकी डोरिया सदिखन अहीं सबके अछि, मन मापित अपन बात अहिसँ सुनू। जानकी डोरिया सदिखन अहीं सबके अछि, मन मापित अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी अभियान 106 मेगा।